कैले छी आब कैला 10 कोई के बीच में बेइज्जती बात कऽ के नीक भेला कि ने आय आइ तक ला नहीं कोनो घर में पंचायती बैठल छलै आ यहाँ अहाँ के कारण से घर में पंचायती बैठैले तऽ ई बढ़िया वाला बात भेल गा। हमरा कारण से ना भेलैया। तऽ ककरा कारण से भेलैया? हम गेल छली छौरी के लव लेटर दऽ कऽ। तू छौरियो के मन रहे। तऽ उ छौरी केला नहीं बजल भरि पंचायती में? आब अभी नहीं बजल हम कथी करिए? दिमाग खराब कऽ के धऽ देने हब। कथी हम जवाब देब अहाँ भैया के? जे यहाँ के भाई कथी कथी गुल खिलाबे भैया के कैला कहबै ई बात सब? नहीं कहबै। कैला कहबै? भरि गांव के आदमी क्यों नहीं कहता है कि तोरा भाई पर पंचायती बैठल छलै? आँय हम मुंह बंद कर लेबै, गांव के आदमी मुंह बंद कर लेतै। हमरा पे ओना कैला बजै छी यहाँ से कहू तऽ? हम जान बुझ के कहलिया उ चोरी धोखा दे देलकै। हम कहै शुरू में हमर क्रिया रहली खैने कि तोरा जोरे हम रहबै, तोरा जोरे बात करबै, तोरा जोरे हम बियाह करबै, तोरे जोरे रहबै। आ अभी भरल पंचायत में हमरा धोखा दे देलकै तऽ हम कथी करियै से कहू तऽ? बाप रे बा, कादन भरल समाज में छोरी धोखा दे देलकै। आइए गांव के लड़की जोरे के लव करे है? हमरा दिमाग खराब कैला करै छी, हम मर जाब। हम बियाह है करे के मन छल तो मुंह खोल के कहती ना। कह दै छी भौजी, कह दै छी जादे हमरा जोर से नहीं बोलू, हमरा पर जोर से नहीं बोलू। जाओ, हम नहीं जेबै, जाओ। जाओ ना तो जाओ। हे देखै छी कते दिन उ छौरी रखै हबा, नहीं फेर लात जूता मार के फेर कहब हमरा, नहीं तो हम चुपचाप चलू घरे। नहीं जेबै, जाओ जल्दी घरे। नहीं जेबै हम, छोड़ू ना, हम केले जाओ। ये ओहनो सब गांव के आदमी यहाँ पर नजर चढ़ैने हबा, अखन फेरू जाबो हमरे मानत। ए त सार गांव वाला के हम छोड़ देबै, हमरा नहीं चिल्ला कहिया। चलू नहीं कुछ कह। सार जेने हमरा बेइज्जती कल की तेरे हम देखा देबै। हम चलू तो घरे। छोड़बै ना। चलू घरे आगा। हम न देबै घरे, हम अभी जाओ, हम मर जाइ छी। बाप रे बाप, कते छिड़ियाई है। एना करै छियै अखन एकरा मूड सनकल है, कोन कोनो एहन ओहन बात नहीं कहै छियै, नहीं तऽ आजकल के छौड़ा सबके कुछो भेल नहीं है आ फांसी लागि गेल। हमरा ओहि सबसे बड़ डर लगैया। ये ओम्हर कतऽ चलली? चलू ना घरे। जाइ छियै फसरी लागऽ। ये चलू ना, नहीं कुछो हम कहब। नहीं जेबै, जाउ। नहीं कहब भैया के, चलू चलू ना। जे कहतै तकर माई मरे। माई मर जाय कि साँचो के मर जात माई। जोरे कोरही बा, आजकल के समय खराब है ततने हम बर्दाश्त कर छी, नहीं तो जेहन करनी कैलेगा ना तो लात जूता खाए वाला काम कैले है। ए गुंडा के माई, आ नहीं साफ एकरा बिगाड़ देने छियै, बुझली नहीं? भरल पंचायत में आके बेटी हमर नाक कटा देने हबा। पूरे गांव के आदमी कल के एहि बेरी छोड़ दे छै, अगर अगिला बेरी से ये ने जे रहता तो तोरा नहीं पूरे दंड लगेबो 5-10 लाख के। आइए हमरा कहै छै जे धसियाई के ना कहब, पूरा गांव में हमर नाक कटा के रख देलक, इज्जत माटी में मिला देले। अब एकरा कटी नाक कटे के गांव समाज में तो घूमै छी हम, छोड़ा दे हमर बेटा कते इज्जत रखने बा। आ ई छौरी, ई छौरी त हमर पगड़ी लगे गिराइए देते के। एहने एहने छौरी के वजह से बाप मतारी फंसी लाग के मर जाई, कोनो ट्रेन में कट के मर जाई। एगो बात कहू गुंजा के बाबू, लोग बेटी के जलम से ना करम से डराई है। गे तो चुप, तो की बजबे तो उचारा जे कहने रहे विदेश जाय से पहले जे एकरा शादी करवा दी त हाय नारायण हाय नारायण। हमरा बोलू पैसा कमा के तो अच्छा घर में बियाह करब, पढ़ल लिखल लड़का से शादी कराब। अब ले न भारत समाज में नाक कटा देलकू ने कि यार एकरा से कुत्तो ने बियाह करतौ। आइए एमे हमर कौन गलती है? केकरो बाप मतारी त बाल बच्चा के बारे में बढ़िया सोची है। गई तो सुनता उ जे है उ ठंडरपुर वाली के दियोर असगर हुआ, तू सही में ओकरा दने चक्कर चले तोरा। आय हाउ भरल पंचायत में कहलिए तोरा तो नहीं सुना लगा से हम उछालर नहीं लव करै छी। आइ गे एते एहन कुकर्म क लेले छ, जेबे नदी पोखरी में डूबे धसबे से ना होता। त हम तो आसी त कहि देलु उछालर नहीं लव करै छी। आइ गे तू लव ना कले रहलु ऐसे बाबू गेलन तोर पंचायती में। आइ हमरे जलमाला हमरे सिखाबी छ तू। तोरा सिखाबी गई तोरा बियाह शादी करे के मन हो त तोर बाप के कहते ना शादी बियाह करा देतियो, इ ना कटावे के जरूरी चले की तोरा? आइ गे हम नहीं कहत तोरा नाम लाबै छले, हाय बेटी से हाथे धो लिए। ए जो जो देखे छी गुंडे के मम्मी केना बजे है, ई छौरी जन्मल त कहली घर में लक्ष्मी पैदा लेली, हम त खुशी के मारे पागल भ गेली। आ ये नहीं ये नहीं बेटी के ना बाप मटर गला घोट के मार दे छै, की कहू हमरा त आब। ये गुंजा के बाबू अहाँ ओहि सबके टेंशन नहीं करू, अहाँ के दुखाली देह बा, अखन त अहाँ के कुछ हो जाए त कहाँ से पैसा लेबै जे हम अहाँ के इलाज कराएब? का का है भगवान, ये दिन देखे से पहले हमरा उठा लित नहीं से निक रहते। चलू गोरा दो। ये नंदनी। हाँ। रुक हम या ना कथी भेल? एगो बात मालूम चललो बा? नहीं। हे गुंजा छोरी असगरुआ भैया से लव नहीं करी छलुआ। हाँ। तो गुंजा छोरी पर रहलू पंचायती बैठल तो गुंजा छोरी पलट गेले। पलट गए? कथी पलट गेले गे? गे गुंजा छोरी भरल पंचायत में कथी कहे है असगरुआ के है नहीं चिन्हे छी हम। आ गया असगरुआ भैया तो का तोरा प्यार कर छल गुंजा तो केना कर के गा? अब हमरा की मालूम छोरी केना पलट गेली, लेकिन एक बेरी बा छोड़ ओकरा से मैटर में नहीं रह। हमहू जाने छी से बात। गे तू ही ना पूरा गांव जाने ही के। के चुप न कते जोर से बोल छे, कोई जे सुन लेतो तो कथी कहतो ई दुनु छोरी जाने ही। आ कहूँ जे अपना सुन के गवाही में ल गेल तो जानबे कर छी हमर भैया के हन सीधा काट देतै। कथी के कथी जाने छी के? नहीं तैयो कोई कोई सुन नहीं लेत रही है। हां गे आजकल ना देवालो के कान रहई के। से बात छोड़ू बात सब ओका सुन के बारे में बोलबे नहीं कर अपनी सब। हां ले अपना से भाले ले घास काट ले चल घरे। हां कथी ला एना मुंह सुठियले छा? खोल के कुछो कहबा? कथी कहियो खोल के? कथी कहियो? तू नहीं जानी छी से? जानी छी त आब जे बीत गेली उ भुलावा ना। आब केना भुलाओ? सार रंग बिरंग के कसम क्रिया खाने छे, भुलाए के बात कर छे। भरल पंचायत में हमर भौजी के बेइज्जती कर देलक। त उ छौरी कथी कर उ मजबूर रहलैया। घंटा के मजबूर रहे, ओइ सार नतनी के नाम नहीं ले माई बहन के मुंह उखैल देबे हम, बुझले कि नहीं? दूर मर दे नहीं तन तू बुझी छौ लड़की सबके बारे में। आय ओकर घर परिवार कहूँ होती कोनो दबाव देले आ या फिर कोनो मजबूरी रहल होते तनको तू बुझी छौ बात के। कथी ओकर बात बुझिए? कथी बुझिए? सब हमरा जोरे नाटक कलकै, तू ओकर पक्ष लके नहीं अथी कर, बुझले सुखरा? नाटक करतियो त तोरा नस कला रहतियो कटले। दिखावे के लागी, दिखावे के लागी कोनो देखावे के हमरा जोरे प्यार नहीं चली ओकरा। उ तोरा से बहुत प्यार करी छो, अभियो करित रहलो आ करी छो आ करित रहतो। हमरा कन्हाई बुझले मालूम हमर भौजी हमरा घरे जाके कते समझल के आई देखलो हमर भौजी हमरा कहियो न बात रहली कहने आ जते हमरा बात कहल की ना वैसे वैसे घरे उ जाके कहलक। इहे बात तू सोचा अगर तू लड़का छौ त तोरा अतेक टॉर्चर ह। सर मार देब हम, बुझले कि? तू तनका अपना दिल के समझावा, तू दिल की समझी रे? शांत क के मन के सोचा। सर कोई ऐसा फाट जाइए, बुझले कि नहीं? कोई ऐसा फाट जाइए। ओकरा कतेक होइत होती? उ छोरी के नाम नहीं ले, उ झूठी छोरी के नाम नहीं ले। देखिए ये, देखिए वो छोरी के कीड़ा पड़ती। उ झूठी नहीं है, मजबूर होता है। बात बुझाना हमार। तोरा जोरे भेटलू आ? भेटलू तोरा जोरे जो ओकर बात लगे तू हमरा कहै छे? हाँ हो भेटले हमरा आ कहल कि सब बात असगरुआ के कह देबेला। आ उ जे गाछी है ना ओई में तोरा आज मिले के लेल बोलल को। हम नहीं जाबे सारे नतरी से भेटत त कथी सारे हमरा गर्दन कटवाबो चाहिए। अच्छा अब हमरा कहे के काम रहले हम त कह देलियो, अब तू मिला चाहे नहीं मिला। हम नहीं मिलबे, धोखेबाज से नहीं मिलबे हम। नहीं मिला सार हमरा भरल पंचायत में चेतावनी देल के कि आई के बाद वही जोरे जोरे देख लेबू त सार अभी त माफे कर देलू 5 लाख रुपया जुर्माना। सार हम कत से हमर भौजी देते? हमर भैया त सार विदेश में मरे जाते, वही न तो सार विदेश में उ जाय छै पत्थर फोड़ी है। हमरा कहे जी रे भाई दुनू भाई आबे आ कमेबे त जल्दी कर्जा सेट जतू। सार हम तो घर से त निकल के नहीं मन करी हब, जेम्हर जाय छी तेम्हर खाली एक गो सवाल एक गो सवाल सन तंग भ गेल छी। आ ये सही में अहाँ के देवर फलाना बेटी जोरे फंस गेल छल। हे भगवान हम कते कोई के मुंह बंद करित रही से नहीं जान। ए कोरहीबा के कनको फर्क पड़ै है जे हमरा कारण से भौजी के नाक कते कटल है से गांव समाज में केना चलते से। आ लाज तो वही छौरी के नहीं लगलै है गई दया गांव के लड़का भाइये भैयारी वाला नहीं होता है कि हम संस्कार देले से नहीं जाइन। इहो मर्दबा फोन नहीं करे है, 2 दिन भ गेले फोन कैला आ पीछे हमरो लने फोन करी है। गलती करती भाई आ फोन नहीं करती हमरा लगन। जब हम फोन करबै त कथी कहतै ड्यूटी टाइम में तू फोन करै छे, खाली डिस्टर्बे कर पड़ै छे। अखन कल के फोन 2 दिन के बाद ही आई मन पड़लै। हेलो हेलो आई मन पड़ल? ए अब कथी कहू, काम धंधा के चक्कर में बुझबे करै छी, परेशान रहै छी। हाँ यहाँ विदेशे में काम धंधा के चक्कर में पड़ू आ ये जब हम घर से बाहर निकले छी त सब हमरा दूसै हब जे यहाँ के दौड़ियो ना कहि लग वो ना कहि लग। ए कथी भेलै या? अहाँ के नहीं हम कहने रही जे वही गुंजा जोरे पंचायती भेलै या। ए भगवान कथी हम कही, छोड़ा सुधरे वाला नहीं। सुन ना कथी कथी कहै छी, हम पैसा पठा दै छी बुझलियै? हाँ आ ओकरा की कहै छै, पैसा निकाल के ओ छौड़ा के कह दियौ सरुआ के। हाँ। पासपोर्ट बनौतै, बुझलियै? ओकरा विदेश विदेश ओकरा पठाबी पड़तै, न तऽ नहीं सुधरे वाला उ। हे ये, हमरा बात उ सुनतै से कहू ना। उ ढौआ पठा देबै, ढौआ खा लेतै, लेकिन पासपोर्ट नहीं बनबऽ जाइत। नहीं नहीं नहीं, ओकरा समझा के कहबै न तऽ कहिया तक ओना करतै उ? आ न तऽ ओकरा कुंवारे में बियाह करा देबै तऽ लोग कथी कहतै, गांव समाज सब हमरा? अहाँ के ला बियाह कराबै, बियाह करा देबै आ ओ छौरी जोरे रहतै साँठ घाट कैनी, तऽ उ लड़की नहीं बदनाम होतै? उ लड़की के जिंदगी नहीं बर्बाद होतै? तऽ यही दुआरे कहै छै ओकरा कि नहीं तो सिखा पुरसा के ओकरा कहियौ, पैसा हम पठा दै छियै आ कथी कहै छै, जते पासपोर्ट बनौतै ओकरा वीसा लगबबै छी हम। अच्छा, ठीक है, अहाँ पैसा पठाउ, हम ओहू चीजके प्रयास करै छियै। कतऽ छियै, रूममे कि ड्यूटीमे? अभी हम ड्यूटीए में छी, साइड में आके अभी फोन कर लियै। अभी तऽ दिने है ना, ड्यूटी में छी अभी हम। अच्छा, तऽ लू ने, तऽ घरमे चलि आयब तऽ फोन करब। होते होते होते, लू। होते, लू। ला ला। बढ़िया कहलकै। भले मर्दाबा ढौआ पठातै आ एकरा से हम पासपोर्ट बनबाबै छी आ विदेश पठा देबै। जेहने ई विदेश जातै ने, तऽ ओहि छौड़ियोसँ दूरी बनतै, तऽ साँठ घाट ओहनो छुटि जतै। हे भगवान, एहने करबै तऽ हमर देव सुधरि जतै, नहि तऽ ओहि छौड़ीके चक्करमे बर्बाद भऽ जतै।